नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। माघ 2 गते शहीद सबके सम्मान कर संघीय सद्भावना पार्टी नेकपा डैश माओवादी के भारतीय संगठन महोत्तरी के नेपाल शिक्षक संगठन में विवाद। वर्तमान कांग्रेस महोत्तरी जिलाक बनौली दनौली में बम विस्फोट। एमाले स्थायी समिति के बैसार कार्यधर तक के लिए स्थगित। वर्तमान सरकार के राष्ट्रीय स्वरूप दिलाक बाद मात्र कांग्रेस के नेतृत्व में जैप पोड़ेल के कहब। और सीरिया में 60,000 से बेसी व्यक्ति के मृत्यु भेल तथ्यांक तो सार्वजनिक। संघीय सद्भावना पार्टी के जनक चौक पर आई बैसल बैसार से यह माघ 2 गते मधेश आंदोलन के शहीद सबके सम्मान कार्यक्रम करा के निर्णय कयल गेल अछि। पार्टी के धनुषाक महेन्द्रनगर में पार्टी धनुषा के महेन्द्रनगर में माघ 2 गते शहीद सबक सम्मान कार्यक्रम के आयोजन करबला अछि। कार्यक्रम के सफल बनावा पार्टी 9 सदस्यीय मूल समिति गठन कयलक अछि। समिति में विजय सिंह, इंद्रकांत झा, अमित कुमार झा, प्रोफेसर राजेन्द्र प्रसाद सिंह, जगदीश रविदास, नवनारायण ठाकुर, शिवचंद्र चौधरी, संतोष मुखिया, अरूण पाण्डे सहितक व्यक्ति सब रहल अछि। बैसार से धनुषा जिलाक 101 गाँव समय पदयात्रा करऽ के निर्णय कयल गेल अछि। नेकपा देश माओवादी के भारतीय संगठन अखिल नेपाल शिक्षक संगठन महोत्तरी विघटित रहल संगठनक संयोजक रहल रवीन कुमार यादव मिथिला राज्य सेक्रेटरी रोशन जनकपुरी संग मिली भगत कऽ संगठन के वरिष्ठ उपाध्यक्ष के महोत्तरी शाखा के बिना जानकारी कराकर निलंबन करऽ लागल प्रति घोर निंदा कयलक अछि। यादव के जनकपुरी संयोजक संग अवैध रकम लऽ कऽ निलंबन करऽ लागल नेकपा देश माओवादी महोत्तरी शाखा विज्ञप्ति जारी कऽ जनौलक अछि। जिला भीतर के काम कारबाही सभक जिला शाखा के माथत में रहलाक कारणे एकतर्फी रूप से निर्णय नहि करब पार्टी आग्रह कयलक अछि। रवीन कुमार दास ऊपर सेहो बौएलाल मंडल महोत्तरी शाखा में उचित देलाक कारणे पत्र के आधार में छानबीन कऽ दोषी पाओल गेल तऽ दुनू गोटे के कार्रवाई विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। महोत्तरी जिलाक बनौली दनौली में बीतल राति अज्ञात समूह द्वारा 1 घंटाक अंतराल में 2टा शक्तिशाली बम विस्फोट कराओल गेल अछि। विस्फोट से कोनो किसिमक क्षति नहि भेल रहितो राति भरि गौआ सब संभावित घटना रोकत जागा के संगहि त्रसित बनल छल। सदरमुकाम जलेश्वर से 10 किलोमीटर के पूर्व उत्तर में रहल बनौली के वार्ड नंबर 4 महादेव स्थान नजदीक राति 2टा बम विस्फोट भेल स्थानीय वासी सब जनौलक अछि। राति में सब सुति रहल अवस्था में अचानक 1 घंटा के अंतराल में 2टा बम विस्फोट भेलाक बाद गौआ सब त्रसित बनल राति भरि जागल रहऽ पर बाध्य बनल छल। बनौली निवासी बैद्यनाथ चौधरी सुति रहल अवस्था में राति 9:10 आ 10:05 में दोसर बम विस्फोट भेल बतौने छलखिन। ओ डकैती करऽ के मनसाय से बम विस्फोट करने हेबाक सकबाक जानकारी दैत विस्फोट के कारण गांव थर्कमान आत्रसित बनल बतौने छलखिन। ओ गांव के अधिकांश युवा सब लागू औषध के शिकार भेलाक कारणे गांव में एहन विस्फोट के घटना पहिने सेहो भेल मुदा एहन शक्तिशाली विस्फोट एहि से पहिने नहि सुनने बतौने छलखिन। एम्हर जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी अपना के एहि विषय में कोनो जानकारी नहि रहल जनौने हमर सबक सहकर्मी नागेन्द्र कुमार कर्ण जानकारी देने छलखिन। नेकपा एमाले स्थायी समिति के बैसार से काल्हि फेर से बैसक जकाँ आइ सम्पन्न भेल अछि। वर्तमान सरकार के बहिर्गमन के मांग करैत आइ एमाले पछिलका राजनीतिक घटनाक्रम के विषय में थप विमर्श कर स्थायी समिति के बैसार बैसल रहितो शीर्ष नेता सबके व्यस्तता से आइ किछु काल बैस कऽ बैसार स्थगित कयल गेल सचिव युवराज गेवाली जानकारी देने छलखिन। आजुक बैसार में एकीकृत नेकपा माओवादी से स्वतंत्र व्यक्ति प्रधानमंत्री बनाबऽ जकाँ आयल प्रस्ताव आ निकास के अन्य विकल्प में सामान्य विमर्श भेल रहितो थप विमर्श काल्हि हेबाक जनाओल गेल अछि। सर्लाही जिला लगायत देशक विभिन्न स्थान में श्रृंखलाबद्ध रूप में भऽ रहल महिला हिंसा के घटना में नेपाल महिला संघ सर्लाही विरोध जनौलक अछि। जिला अध्यक्ष सुशीला कार्की विज्ञप्ति जारी कऽ महिला ऊपर भऽ रहल हिंसा के घटना के विरोध जनौने छलखिन। नेपाल पुरूष प्रधान देश भेलाक कारणे मात्र नहि भऽ सरकार के कमी कमजोरी आ शिथिलता के कारण सेहो महिला शोषित भेल पीड़ित होइत आयल विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। सरकार के गलत नीति आ निष्क्रियता के कारण पुलिसक व्यवहार सेहो पक्षपाती भेलाक कारणे महिला के जान गंवाबऽ पर विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। प्रधानमंत्री के राजनीतिक सलाहकार देवेन्द्र पौडेल वर्तमान सरकार के राष्ट्रीय स्वरूप देलाक बाद मात्र कांग्रेस के नेतृत्व में सरकार गठन भऽ सकैया बतौने छलखिन। क्रांतिकारी पत्रकार संघ बागलुंग आइ काल्हि पत्रकार भेटघाट में पौडेल विपक्षी सब सरकार में आबि कऽ राष्ट्रीय स्वरूप दऽ कानूनी जटिलता हटाबऽ के काज के मदद कयलक तऽ चुनावी सरकार कांग्रेस नेतृत्व में बनाव माओवादी के कोनो आपत्ति नहि रहल बतौने छलखिन। ओ एखनो सहमति बनल नहि सकल तऽ संविधान सभा पुनर्स्थापन कऽ सरकार हटौलाक बादो एकीकृत नेकपा माओवादी के स्वीकार नहि हैत बतौने छलखिन। पौडेल सरकार आ राष्ट्रपति दुनू के कठिनाई नहि होबऽ जकाँ बीच के बात खोजऽ सबके मदद करऽ पड़बाक में जोर देने केने छलखिन। पौडेल पार्टी अध्यक्ष प्रचण्ड आ पार्टी उपाध्यक्ष तथा प्रधानमन्त्री डाक्टर बाबुराम भट्टराई बीच विवाद रहल बात निराधार भेल स्पष्ट केने छलखिन। सिंधली के जलकन्या गाविस के वार्ड नंबर 8 प्रताप भिन्ज्याङ के दलित समुदाय अपना सबके सरकार व्यवस्था के बोतोलक अछि। लंबा समय से प्रताप भिन्ज्याङ में रहैत आलाक बादो सरकार अपना सबके कोनो क्षेत्र कार्यक्रम में संलग्न नहीं करौने हो सब बोतोलक अछि। 50 से बेसी घर परिवार रहल प्रति भिन्ज्याङ के 300 से बेसी दलित सब रहैत आबि रहल अछि। दलित अधिकार दलित सबके लेल सरकार प्रदान करवाला सेवा सुविधा शिक्षा स्वास्थ्य लगायत के विषय में अपना सबके कोनो जानकारी नहीं रहल कहैत स्थानीय 70 वर्षीय बुद्धि मगराती दुख व्यक्त केने छलखिन। तेना स्थानीय सीता मागरती ओहि क्षेत्र में विभिन्न संघ संस्था सब कार्यक्रम संचालन कलाक बादो प्रभावकारी नहीं भेल बतौने छलखिन। संघ संस्था सब गांव घर में जाक 1-2 दिन तालिम संचालन कर रहल मुदा ओहि सँ कोनो फायदा नहीं पहुंचल स्थानीयवासी सभक कहब रहल अछि। एहि बीच सुन्दी कारागार में कैदी सबके बीच भेल झड़प में एक कैदी के मृत्यु भेल अछि। आंतरिक विवाद के कारण भेल झड़प में पड़ि गंभीर घायल भेल कैदी नीरज देवकोटा के इलाज के लेल काठमाडौँ लजाइत काल बाटे में मृत्यु भेल छल। विदेश के प्रसंग। सीरिया में सन् 2011 से जारी विद्रोह में एखन 60,000 से बेसी नागरिक के मृत्यु भ चुकल संयुक्त राष्ट्र संघ जनौलक अछि। संयुक्त राष्ट्र संघ का आयुक्त नवी पिल्ले संयोजन में विभिन्न स्रोत तथा तैयार कयल गेल तथ्यांक सँ एतेक बेसी नागरिक के मृत्यु भेल देखाओल गेल अछि। पिल्ले अपन अध्ययन सँ सीरिया में 60,000 से बेसी के मृत्यु भेल देखौने आई बहुत भयानक तथ्यांक रहल बतौने छलखिन। संयुक्त राष्ट्र संघ के बेनेटे के रिसर्च ग्रुप के अनुसंधानकर्ता सब सरकार विद्रोही लगायतक विभिन्न 7 स्रोत के करीब 1.5 लाख प्रतिवेदन अध्ययन क उक्त तथ्यांक सार्वजनिक केने छल। तथ्यांक अनुसार 2012 के नवम्बर धरि मात्र 59,648 गोटे के मृत्यु भ चुकल छल। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 17 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। माघ 2 गते शहीद सबके सम्मान करत संघीय सद्भावना पार्टी नेकपा देशवादी भारतीय संगठन महोत्तरी के नेपाल शिक्षक संगठन में फेर से विवाद। महोत्तरी जिलाक बनौली दोनौली में बम विस्फोट एमाले स्थायी समिति के बैसार कई देर तक लेल स्थगित। वर्तमान सरकार के राष्ट्रीय स्वरूप दिलाक बाद मात्र कांग्रेस नेतृत्व में जैप पौडेल के कहब। और सीरिया में 60,000 से बेसी व्यक्ति के मृत्यु भेल तथ्यांक द्वारा सार्वजनिक। अहिक संग एक नुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः 9:55 में जानकी समाचारक संग उपस्थित रहबेटा करब। ताधरि लेल सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। सुनो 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 सुनो। अरे भाई की सुनो? कर सुनो आजा हट कर सुनो, पल पल के खबर घर बैसल सुनो।